केलखिन भगवान जखन एहि धरती पर अवतार लेने रहथिन तऽ भगवान कहने रहथिन, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। धर्म के स्थापना के लिए हम युग युग में अवतार ले। तऽ द्वापर में युग में अवतार तऽ लेलखिन कृष्ण, लेकिन अवतार लोग के भगवान चलि गेलखिन। तऽ कलयुग में धर्म कथी पर टिकल छै? कलयुग में ई जे धर्म छै ओ कथी पर बचल छै? से छौ प्रश्न के जवाब दिया। किंग श्रेय शास्त्र, किंग श्रेय शास्त्र सार को सोबतार प्रयोजनम, किम कर्म के बदारश धर्म कम शरणम गता। ई छौ प्रश्न सुन के सूत जी प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन सुनू।